महोत्तरी के बनौटा स्थित जनता माध्यमिक विद्यालय में अध्यक्षता ग्रहण संबंधी भेल विवाद में पीटापीट भेला से बृहस्पति दिन बनौटा तनावग्रस्त बनल। ओड़ा अध्यक्ष आ प्रधान अध्यापक बीच विवाद भेला बाद प्रधान अध्यापक के विद्यालय परिसर में ओड़ा अध्यक्ष पीट पाट केने आरोप लागल अछि। ओड़ा अध्यक्ष प्रधान अध्यापक के पीट पाट केला बाद आक्रोशित विद्यार्थी सबके भीड़ ओड़ा अध्यक्ष के खिंघारला बाद हुनका सशस्त्र प्रहरी के टोली जोगौने छल। विद्यार्थी सभक समूह ओड़ा अध्यक्षक घर में फर्नीचर तोड़फोड़ आ ईटा पत्थर समेत फेंकने छल। अतबे नहि, विद्यार्थी सब ओड़ा कार्यालय में जाकर तोड़फोड़ समेत केने छल। ओड़ा अध्यक्ष के खिंघारैत गेल विद्यार्थी सब में से 6 गोटे घायल अछि, जाहि में से 5 गोटे के जनकपुर स्थित अंचल अस्पताल में इलाज भ रहल अछि। एम्हर दुनू पक्षक तनाव समाप्त भ चुकला बाद पहुंचल मुख्यमंत्री कक्षा 8 के 69 छात्रा सबके साइकिल वितरण केने छलथि। एहि घटना के विषय में तत्काले ओ कोनो प्रतिक्रिया नहीं दिलो पर हुनका संगे कार्यक्रम में पहुंचल बलवा नगरपालिका के मेयर विनोद यादव ओड़ा अध्यक्ष नहीं कैल जाय वाला काज कयने कहैत आब एहि विद्यालय परिसर में प्रवेश केला पर कैरखा चूना लगाव साइकिल वितरण कार्यक्रम में सहभागी भेल समक्ष प्रतिक्रिया देने छलथि। स्कूल के प्रा के जैन के वार्ड अध्यक्ष के नेतृत्व में जे गलत काम कलकिया तकरा घोर आपत्ति करी छियै और एहि मंच से हम नगर प्रमुख के हैसियत से प्रा के हम निर्देशन देवे चाहे छियै ओहि व्यक्ति के ऊपर कानूनी कार्रवाई करे के स्थानीय सरकार के आ नगर पालिका के जे करे पड़तै नगर पालिका करे के तैयारी है। एहि कंपाउंड के भीतर में जे शिक्षा में जे अराजकता करे चाहे छै, गुंडागर्दी करे चाहे छै, उ वार्ड अध्यक्ष अगर एहि कंपाउंड में पैसिया एहि कंपाउंड में कालो मसो क के बाहर करू। अतबे मात्रे नहीं, मेयर विनोद यादव ओड़ा अध्यक्ष सहित के टोली के सशस्त्र प्रहरी बनौटा कैंप के इंस्पेक्टर सहितक टोली संरक्षण कयने कहैत सशस्त्र प्रहरी ऊपर सेहो आक्रामक भऽ कऽ बेस कैंप समेत उखाड़ि कऽ फेंक देबाक चेतावनी देने छलथि। के सोचि के अगर कोनो किसिम के कदम चालब तऽ अहाँके कैंप एहन एहन से अहाँके कैंप अगर उखाड़ि के बिंगे पड़तै तऽ नगर प्रमुख के नेतृत्व में अहाँके बिंगे। एहि घटना के संबंध में प्रधान अध्यापक के कथन एहन छै कि प्रधानाध्यापक अध्यक्ष नभए पनि एउटा गाउँको वडाध्यक्ष अध्यक्षै भएर यदि सन्तुष्ट हुनुहुन्छ भने त ल उहाँलाई नै बनाइदिनुहोस् र म पनि तयार भएँ कि ठिक छ, उहाँ नै अध्यक्ष हुनुहुन्छ भने उहाँलाई म खबर गर्छु र उहाँलाई बोलाएर नै अध्यक्षता गर्छु। त्यसै त्यही मिटिङ हाम्रो छलफल हुँदै थियो, त्यतिकैमा एकैचोटि जुन कोठामा हामी मुख्यमन्त्रीज्यूको केही सामान्य चियाको लागि व्यवस्था गरेका छौँ त्यस कोठाकोमा गएर 10-5 जना त्यो वार्डाध्यक्षको साथमा आएर केही युवकहरू तोडफाड गर्न सुरु गर्यो। म यहाँबाट विरोध गरेँ कि होइन के छ तपाईँहरू किन तोडफाड गर्नुहुन्छ, त होइन यसको चाबी काँटी मलाई देखाउनुहोस् यसमा के के छ। अनि सोझै उहाँहरू यहाँ मेरो त्यो रुख विद्यालयको अगाडि जो रुख छ अशोकको त्यसैनिर हामी बसेर छलफल गरिरहेको थियौँ। यहाँ आउने बित्तिकै मलाई चाहिँ देखाउनुहोस्, म जे गोजीबाट मोबाइल झिकेर म आफ्नो कार्यालय सहयोगी बिहारीलाई फोन गर्न लागेँ कि कुन ठाउँमा छ बिहारी, साँचो ल्याउँछ र खोलेर देखाइदिन्छ। त्यतिकैमा वार्डाध्यक्ष स्वयं आफै मेरो हात समातेर मेरो हातबाट मोबाइल खोसिदिएर र सोझै पिट्न सुरु गर्यो, धनाधन पिट्न सुरु गरे र वार्डाध्यक्षपछि उसको भाइ रामेश्वर छ त्यो पनि कुट्न थाल्यो र उसको एउटा छोरा छ त्यो रञ्जित त्यो पनि, अनि 2-4 जनाहरू थियो चारैबाट हो हात उनीहरू पनि गरिरहेको थिए। त्यो कुट्नमा चाहिँ 3 जना थियो। ओड़ा अध्यक्ष ऊपर पीटपाट कयने आरोप लगाओल गेला बाद एहन प्रतिक्रिया दऽ रहल अछि। हम अध्यक्ष के एकर छी, हम अध्यक्षामे हम ये रहब, अहाँ कहैके मतलब एकर अध्यक्षा नहि करू। इहे दुनू गोटाके भेली आ ओहिसँ हमसब ओहिसँ अयली आ ओ तऽ विद्यार्थी कहैके मतलब हल्ला उल्ला भेलियै, ओहि प्रहरियो सब रहलै, प्रहरी सबके पुछियौ हाथ पात हम नहि केलियै, लेकिन ओ कहै छै हाथ पात केलकै। एते गोरा है, बहुत आदमी है। तकरा बाद ओ घरे दूसरे विद्यार्थी के पठा देलकै, बहुत तोड़फाड़ केलकै, 1 घंटा 2 घंटा हंगामा केलकै। जनता माध्यमिक विद्यालय में अध्ययन कर रहल विद्यार्थी घटना के विवरण सुनबैत अपन सबक हेड सर के ओड़ा अध्यक्ष आ ओकर भाई तथा बेटा पीट पाट केला से ई देख क ओड़ा अध्यक्ष के खिंघार लागल बताबि रहल छै। ओहि क्रम में ओड़ा अध्यक्ष के लोक सब आ सशस्त्र प्रहरी अपना ऊपर सेहो ज्यादती केने विद्यार्थी सबक उपराग अछि। हेड सर के जाके पीटे लगलियै, हेड सर के जाके पीटे लगलियै तऽ हमसब क्लासमे रही तऽ क्लासमे से अयलियै, अयलियै ताले वाला भाई हमहूँ सब गेलियै खियाए तऽ ओ सब हमहूँ सब गेलियै खियाए तऽ सबके पीटे पीटे आसो साहिब ओहि गेलै खियाए गेलियै तऽ वाला सब परिवार सबके पकड़ उकड़ परिवार सब पकड़ उकड़ सहित बढ़ सकैए। आ प्लसमे प्रशासन प्रशासन सब इंस्पेक्टर अपने सहित आके गमछा बांध के आ हेलमेट पहन के आ लाठी चार्ज कर लेलियै। दर्शक मारल वार्ड अध्यक्ष ओकरा सब विद्यार्थी के लिए मारे पक्कल उक्कल के विद्यार्थी के मारल किया आ ऊपर का पुलिस सब मारल की लाठी लेके विद्यार्थी। एम्हर सशस्त्र प्रहरी बनौटा स्थित बेस कैंप के इंचार्ज सशस्त्र प्रहरी निरीक्षक हेम बहादुर भट्टराय प्रवक्ता मात्र एहि घटना के विषय में किछु कहि सकबा कहैत आधिकारिक प्रतिक्रिया देबऽ नहि चाहलनि। ओ बातचीत के क्रम में सशस्त्र प्रहरी कोनो धियापुता के हाथ नहि लगौने दावी केने छलथि। मुख्यमंत्री के कार्यक्रम में अध्यक्षता ग्रहण के विषय के लऽ कऽ भेल विवाद सँ बनौटा में राजनीतिक द्वंद्व देखल गेल अछि। घटना के जांच कऽ कऽ दोषी के कार्रवाई के दायरा में आनल जेबाक स्थानीय सभक मांग अछि। अप्पन टेलीविजनक लेल महोत्तरी सँ दीपक पांडे की रिपोर्ट।